बाबा हम हाँ, नेटवर्क बाबा, नेटवर्क बाबा बजै छियो। देखा देखा, अब ऊपरों में रॉन्ग नंबर लगता है। अच्छा। लगाओ, कोनो भगवान के लग जाता है, कोनो भगवान के। विधि उपाय करेगा तो भजाएगा। कत दिन में भजाएगा बाबा? 3 महीना, 6 महीना फास्ट, 6 महीना फास्ट। मोरी मचरा कहिया से कहै छियै बरनी आनि देला बढ़िया बरनी ठुट्ठी भऽ गेलै। हँ, आ भऽ गेलै। गिदिया गिदिया कपड़े लऽ के बान्हि देलियै बरनीके। खाय ठीके एहि बेरमे ने जेबै हम गाँव बाजार दिशा तऽ बढ़िआँ होतै, सिकिएके बरनी लऽ लेबै हम। अलख नेटवर्क बाबा, अलख नेटवर्क बाबा, अलख नेटवर्क बाबा, ए भगवती। हाँ बाबा। बाबा, बाबा, नेटवर्क बाबा। आवा बाबा। आहा, हाँ? भगवती। हाँ। ओ आइए तो धन धान के दिखाई पड़ता है, धन विधवा पैसा के कोनो कमी नहीं दिखाई पड़ता है। हाँ बाबा हो। अब मुदा बैठा ना, आया बैठा बाबा, आइए। आए। आइए बैठा। भैया। हाँ। अच्छा अच्छा। आई बा बैठा। अच्छा, ठहरो ठहरो ए, बाबा। हाँ। हमर ना ऊ कथी कही अंगना सर्दिया हो। अच्छा अच्छा। हाँ, तब बोरा दे देली होगा बैठला। ए। बोरा पर जे बैठबो हो ना, हाँ, हाँ। तो धरती में से पानी से की भरे बोरे भीज जाए। हैं? ना ना ना, तो पानी पर देली होगा बैठला बाबा। ए। पानी पर देली होगा ना तो तोरा हाँ। बोरा में भीजतो ना तो हाँ। कपड़ा। भगवती। हाँ बाबा। हम नेटवर्क बाबा। आप नेटवर्क बाबा हैं। नेटवर्क बाबा। गेदिया गेदिया। पहले हम आदमी के चेहरा मोहरा देखता है। गेदिया गेदिया। चेहरे मोहरे से 12 आना बात बता देगा। एगो बाबा। हाँ। तू तो बहुत अच्छा बाबा है। हाँ, तैन में बाबा सुनिए। हाँ, मेरा का? चेहरा देख के बताइए ना, हम कैसी है? ये ना है, चेहरा तो देख लिया है ना, आपके इनका हाथ देखेगा। हाँ बाबा, हमारे हाथ देख लीजिए ना। हाँ। आहा, अरे आई में तो लगातार दूगो बेटा लिखा है। कि माँ कि हमको बेटा होगा बाबा? हाँ हाँ, दूगो होगा, दूगो लगातार। दूगो? दूगो बेटा होगा। आ आ आ बेटी, बेटी एके गो है। बेटी एगो? हाँ, एके गो एगो। बेटी बाबा है। दूगो बेटी और तो कते बढ़िया रहे तो। आ, एना है। हाँ बाबा। आई में जो है ना रेखा में नेटवर्क नहीं है। बाबा गो। हाँ, कतुक स्लो नेटवर्क है, कतुक बाबा, तोर नाम कथी हो? नाम हमार? हाँ। नेटवर्क बाबा, नेटवर्क बाबा। गे माई गे, आगो बाबा। हाँ। तू भगवान से बतियात हबे बुझाए ना। डायरेक्ट डायरेक्ट, हाँ, ठहरो ठहरो। गो बाबा, भगवान से पूछी ना, हमरा कोई धिया पुता होते या कते कते दिन पर होते? भगवान से? हाँ। तो भगवान तो में लिखा दिया है कि दू गो बेटा एगो बेटी होगा। गो बाबा, आ कहिया होगा से हमको ठहरो। विश्वास नहीं है, फोन पे बात कीजिए तो है। ठहरो ठहरो, एक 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 रत्ती में फोन करेगा, ठहरो। हाँ, फोन कर लीजिए। हेलो, ए ए गणपत बाबा, प्रणाम प्रणाम। तो हमरे तरफ से गाओ बाबा, प्रणाम बोल दीजिए। हाँ। जनकपुर वाली प्रणाम बोल बाबा दीजिए। गणपत बाबा, वो जनकपुर वाली के तरफ से प्रणाम। प्रणाम। हाँ, मुदा हम आपको नहीं फोन लगाया है, हम अभी ब्रह्मा जी को लगाया है। कैसे? अच्छा अच्छा, रॉन्ग नंबर, हाँ हाँ हाँ। देखा देखा, अब ऊपरों में रॉन्ग नंबर लगता है। अच्छा। लगाओ, कोनो भगवान के लग जाता है, कोनो भगवान तो के। ब्रह्मा जी को फोन लगा ब्रह्मा दीजिए। ब्रह्मा जी के लगाता है, ठहरो ठहरो। ओम बाबा गो। ओम सुन ना। ब्रह्मा। हमरा धिया पुता लेबो के, हमरा ब्रह्मा भगवान के ना, भोला बाबा के कही ना बाबा गो। भोला बाबा के कहेगा। हाँ, बोलिए ना। तो भोला बाबा बाबा के जो कहेगा तो कनिका खर्चा बेसी लगेगा। हम दे देंगे। भोला बाबा पिता है, नहीं, हर हमेशा नहीं पूछता है बात। भोला बाबा के लगा दे। हाँ हाँ। अच्छा ठीक है, ठहरो ठहरो। भोला बाबा से बतियाए। हेलो, ए, जय गणेश, जय गणेश, गणपति बाबा, आ, भोला बाबा, भोला बाबा के आ? समाधि में ए अच्छा अच्छा, हाँ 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 हाँ, दीजिए दीजिए दीजिए। हाँ। हाँ, आ गया भोला बाबा आ गया। देखो डायरेक्ट कनेक्शन है, डायरेक्ट कनेक्शन है, ने, ने, नेटवर्क बाबा है, नेटवर्क हाँ। बाबा। हाँ हाँ, हर हर महादेव बाबा, हर हर महादेव। हमरा तरफ से, जनकपुर वाली के तरफ से हर हर महादेव। आ जनकपुर वाली के तरफ से हर हर महादेव। हाँ। बाबा हम हाँ, नेटवर्क बाबा, नेटवर्क बाबा बजै छियो। हाँ बाबा, कहा है ना, बाबा मैथिली में बुझी है बाबा? हाँ। बाबा, बाबा सब भाषा में बुझी है। गदिया गदिया। बाबा जनक जनकपुर वाली से कनका नहीं, अच्छा अच्छा ठीक है, तोरा सबसे नहीं बतियाएगा, भगवान है ना, डायरेक्ट नहीं बतियाता है। बाबा कहा है जनकपुर वाली के घरे हम आया है अभी, घर द्वार सब ठीक ठाक है, धिया पुता का भी योग है। धिया पुता आया नहीं ना? धिया पुता नहीं आया है भगवान बाबा। आए? हम बहुत टेंशन में हैं, बोल दीजिएगा बाबा को। विधि उपाय करेगा तो भजाएगा। कत दिन में भजाएगा बाबा? 3 महीना, 6 महीना फास्ट, 6 महीना फास्ट। नेटवर्क बाबा, नेटवर्क बाबा। तर प्रणाम बाबा, प्रणाम। धर छियो बाबा। हर हर महादेव, हर हर महादेव। देखो देखो। हाँ। हाथ लाओ, हाथ लाओ इन्हें। हाँ। धिया पुता होगा। हाँ होगा। हाँ होगा। हाँ। मुद्दा एना है कि बाबा कहता है कैलाश पर सोना चांदी नहीं है, बाबा कहता है सोना चढ़ाने के लिए, तो ये बाबा, सोना चढ़ाएगा। हम ना सोना चांदी हम सब चढ़ावे, खाली धिया पुता बोल। नहीं नहीं, चांदी नहीं कहा है, खाली सोना कहा है। बाबा देखी छी तू मल्ला। ये कथी के माला आई? सोना के। सोना के है। हाँ। तो ये निकालो, निकालो, बाबा के कहते हैं निकालो, निकालो, हो जाएगा। धिया पुता होगा। धिया पुता गारंटी होगा, 3 महीना में होगा, 6 महीना फास्ट होगा। लोग के 9 महीना में होता है, तोरा 3 महीना में होगा। हमार पति बाबा से आ गया डायरेक्ट। है। बाबा, हाँ। हमार पतियो आ गया, आ हमार गया है। पतियो से बात कर हाँ, हाँ, लीजिए। कलेगा, कलेगा, कलेगा पति देव जी। कलेगा। Come here. ए, कलेगा बात। ए, ये, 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 ये एकटा बात आरो। मेरा पति जी आ गया। हाँ। पति जी कम यार, आइए ना बाबा, नेटवर्किंग बाबा, आइए ना, आइए ना। तो पहलवान बुझाई छे। कथी कहली बाबा को? ए, ए, बाबा के ध्यान करता है, भोला बाबा के। क्या हुई? किनका ध्यान करता है? नेटवर्किंग बाबा है। हाँ। कहलकै आई सोना के सिकड़ी दा देबै ना, आई कान में का झुमका, त दूगो चलि अतै धिया पुता। अच्छा देखिए तोहर बाबा नेटवर्क के मुंह। ध्यान, ध्यान देता है। हाँ, मुंह देखा ध्यान, ना। ध्यान कर रहा है। अरे तू ई कोन रूप लगैले छे? आ बाबा के चिन्है छियै? ई कथी कहलको हो? नहीं, नहीं, बाबा, बाबा जी हम, बाबा, बाबा। धिया पुता होते। नहीं, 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 कोन नहीं, बाबा छी रे? नेटवर्क बाबा, ये भोला बाबा से बात नेटवर्क करके बाबा। फोन में। तू चुप, ना, ना। तू चुप। अरे वही दिना के मार बिसर गेली तो। मर गेली हम। हाँ? बिसर गेले? कह ना। कहाँ बिसर लिया हम? ए, हम कहाँ बिसर लिया? उ चलितर के, चलितर काका के पुतोह के तू कथी कह के भाग गेल से कहता? सार कथी सुंगे नहीं रहले है? आय? आय? कथी सुंगे नहीं रहले ओकरा? बर बीघा दिसन गेल रही ना, इधर दे रही सुंघने से फेकल रही, उहे लका के ओकरा सुंघा देने रही। हम के जाने के लिए तोर घर हो। कि माय के हम के जाने के लिए तोर घर हो। इधर ठोक बाबा मारू ये। रे सार ढोंगी, ई जे चंदन लगेने छे, ई चंदन कैलाही चंदन जी। रे तोरा संग के तो बाबा जी सब सब पागल हो गए। बेटा, बेटा। ये माय के। बेटा, साला। बेटा ले। ये ढोंगी बाबा। ढोंगी नहीं तो कहती है। मर साला। साला बाबा जी का नाम ढोंगी। ढोंग करे छे। ढोंग करे छे तू। साला। एहने बेरुपया सब लऽ जेतौ। कहियो कान के दऽ दिए, कहियो हाथ के दऽ दिए, कोनो दिन घरे लिख दैए। ये धिया पुता के लालच में पड़ के ना ना कैली। अब लोग सब कहीं बचे नहीं है। के कहे? के कहता है? बच रही बोरा कहीं कहीं। कि पंडित जी न के नाम पर ढोंग भगवानो के नहीं छोड़ल के ये रहजा वाला टाटी वाला पोती वाला मरकी वाला रे दिए वाला ऊपर वाला तोरा है मुरी पर देते कोई जी चाली ने होते होते केस नहीं होतो हमरा धिया पुता तू कहबे हमरा धिया पुता के लागी तू पूजा यज्ञ करबे अपना चानी पता केस होबे ना करियो अब बरेले हमरा धिया पुता होए लागी नहीं ले पूजा करबे टुरगी वाला चल, चल। पैसा थर तो मर के धर तो कोई तोरा चानी पर केस नहीं होतो अभी बुझ ले तभी तो सब दिए ला रहले साला पाखंडी चोर नहीं तन साके जत भेटती तत मारबी फेर थम।